पाबनिक धारणाके जानकारी लगा की धारणा अछि? ठीक है पड़ते पहले। हमर नाम महेश प्रसाद यादव, राजबाजी। छठि व्रत जे छै अपन मनोकामना करै छै, मनोकामनामे पूर्ण रहै छै। छठि मैया व्रत जे छै से बहुत बढ़िआँ व्रत छियै आओर मधेशके लेल बहुत बढ़िआँ छठि व्रत मनायल जाइ छै, मनाबै छै। आओर हम एतेक कहैत अपन। तऽ दर्शक लोकनि, एहि प्रसङ्गके क्रममे एखन हम पुनः एहिठामक स्थानवासी जे मिथिलानी व्रतालु छथि हुनकासँ हम बातचीत करऽ चाहब। हमर नाम संजू कुमारी देवी यादव भेल। हम छठि महारानीके व्रत करै छी। शुरूमे उठेलहुँ, कहलहुँ एना करि कऽ देख कऽ करै छियै, मगर छठि महारानीके पूजा केलहुँ बहुते मनमे श्रद्धा, हरेक बातके मनके। बाबू हमरा छठे दिनके भेल, पोता छी हमर आरव कुमार यादव। उठेलहुँ छठि माता, बहुत हमरा सब चीजसँ भर्ती पूर्ति करलक माता, मगर ओकर व्रत करिके हमरा हर चीजके मनोकामना पूरा भेल। आओर हम एतेक कहै चाहै छी, हमर बौआ छठे दिनके भए गेल, सबके शुभकामना छठि पाबनिके। आओर कए कऽ अथीसँ झेलसँ अथी हटा दै छै माता। माताके व्रत केनासँ बहुत मनके बात पूरा करै छै, कष्टो दूर करै छै, हर कष्ट दूर करै छै। हम एहिसँ बाहर की कहब, माताके एकदम अपार शक्ति हुनकर छै। ओकर व्रत सब कोइ करू, सब कोइ मिलके छठि महारानीके व्रत करू। आओर आब हर चीजके पीड़ा कष्ट, बहुत हम बीमारो छी, माताके चलू यऽ तऽ तहियासँ अथी केलक। फेर हम व्रत उठेलहुँ तऽ पार लगेलक यऽ माता। इएह सब भक्ति भाव सब हम करै छियै से बाहर की काम होइए। हमर बाबू छठि देने यऽ छठि। दर्शक लोकनि, अपने सब एखन देखलहुँ सप्तरी सदर राजनगर नगरपालिका वार्ड नंबर 1 डुमरी शिवथान स्थित छठि पाबनिके प्रत्यक्ष प्रसारण। तऽ आजक आजुक साँझक डूबि रहल सूर्यके अर्घ देबाक दिन अछि। काल्हि पुनः हमसभ डूबि रहल सूर्यके अर्घ देबाक समयके प्रत्यक्ष प्रसारण लऽ कऽ अयबे करब। आ धरिके लेल हमरा सभक कैमरामैन संजय शर्माके संग हम भूपेन्द्र यादव विदा होइ छी। नमस्कार।